बहुत थाकि गेलहुँ आइ, लेकिन पढ़बैत पढ़बैत मोन थाकि गेल एकदम। नमस्कार सर यौ। नमस्कार नमस्कार सर, हम अपनेके इसकुलमे एलहुँ हेँ। अपनेके इसकुलके सर चारू तरफ चर्चा छै। हे हे ई गाँव एहन क्षेत्रमे अपनेके दिल्ली पब्लिक इसकुल गाँव जे छै, बहुत ही सुविधा दै छै यौ सर। हे, हमर एकटा बेटीके एडमिशन करेने छियै। हे, हमर बहिनके बेटी छै सर। हे, ओकरो एडमिशन कनि कऽ ने लियौ। हे सर, हे, गोर लागै छी। हे, कऽ लियौ। हे सर, गोर लागै छी, गोर लागै छी सर। हे, केहन बात करै छी अहाँ? एकदम एडमिशन हेतै। बच्चीके लऽ कऽ आउ ने। केहन बात? जी जरूर, बच्चियाके लऽ कऽ एकदम एडमिशन हेतै। अहाँ सभक एकदम हम विश्वासपर खरा उतरबै यौ। फल्लाँ बाबू यौ, चिल्लाँ, अहाँ सब किया गेट पर ठाढ़ छी? अबियौ सब आदमी, अबियौ अन्दर, अबियौ सब आदमी। हाँ सर, इजाजत है तऽ अबियै? हाँ हाँ हाँ, आउ आउ आउ। नमस्कार सर, नमस्कार। नमस्कार सर, नमस्कार। नमस्कार सर। हाँ यौ फुलचनवा बाबू, कहियौ, अपनो एलियै? हाँ जी सर, हमहूँ एलियै। तऽ सब आदमी कहियौ, सब आदमीके की बात छै? की बात छै? कैले अपने आदमी मिले मिले लेल हमरा सबसँ? सर, पूछू मत सर, दूरबीनसँ हम देख कऽ कहि सकै छी सर, दूर दूर तक अहाँके इसकुलके जोड़ा नहि छै सर, दूर दूर तक नहि छै सर। सर, अपनेके इसकुलके जवाब नहि छै सर। जहाँ जाउ तहाँ डी पी एस होम गाँवके चर्चा छै सर। जहाँ जाउ डी पी एस होम गाँव। हाँ यौ सर, जहाँ जाइ छी वहाँ डी पी एस होम गाँवके चर्चा छै सर। एतेक सुन्दर सुविधा अपने दै छियै ई ग्रामीण क्षेत्रमे। हाँ यौ सर, अहाँ एतेक योग्य अनुभवी शिक्षक रखने छियै, एतेक वातावरण सुन्दर रखने छियै, कम्प्यूटर लैबक व्यवस्था छै। ई अपने दिल्ली पब्लिक स्कूल गाँवमे सब शहरवला सुविधा दऽ रहलियै। ओहिके लेल हर जगह चर्चा छै सिर्फ सर, डी पी एस होम गाँव, डी पी एस होम गाँव। हाँ सर, डी पी एस होम गाँव। जी जी, बहुत बहुत धन्यवाद अपने लोकनिके, जे अपने लोकनि एतेक दूर आबि आबि कऽ हमरा सबके बता रहलियै। हम आशा, भविष्यमे भी आशा करब अपने भरोसा पर खरा उतरब।